ससुर में मन न लागल, जाइ छी अपना गाँव में। चलू कतौ बैठ जेबै पीपरा के छाँव में। अरे भात दाल तरकारी सनस में दलकै, भात दाल तरकारी, अरे भात दाल तरकारी सनस में दलकै धोचिया हमर साउस। ससुर में नहीं कहियो देलक, ससुर में नहीं कहियो देलक खाइले खस्सी के माउस। ससुर में नहीं कहियो देलक खाइले खस्सी के माउस। साला के हमरा तो शौखे लग गेल से खस्सी के माउस सासुर में खाओ। ये? आय, दिन रात एकदम दै छल तऽ बसिया भात, बसिया भात के की करे तऽ लोहिया में तैर दै आ ओहिमे हरदी मारि दै आ जीरा मारि के कहे बिरयानी लिअ जीजाजी। सालियो तेहने, सब यौ। तेहने के तेहने यौ, मिल यौ, गेल। अहाँ केहन भऽ गेलियै? आँय, केहन भऽ गेलियै अहाँ? लोक के नहियो कुछो खिबै सासुर में तैयो नाम लै है कि हमर सासुर के बुराई नहि हुए, लेकिन अहाँ केहन भऽ गेलियै? आँय, अते कहूँ सासुर के बुराई केलकै यऽ? गे बुराई नहि करियै तऽ की बड़ाई करियै? आँय, बड़ाई करियौ? दूर गे जा। जेहे मिललै सएह ने कहबै हम। आँय, तू यहाँ बता तऽ, तू यहाँ कह। आइ देखी तऽ भात में जे भात में से मार पसै छलै तऽ ओ हमरा की करै छै पता हम मार के? की आँय, करे? गिलास में भरि दै आ ओहिमे चीनी मारि दे, कहै जीजाजी हॉर्लिक्स लिअ ने। जेना लागे हम हॉर्लिक्स सेकेंड आँखि देखने छी ये, ये तऽ नहि ते हमरा कहै सुनू जीजाजी ना। लिअ ने। ओते देर से हम पेट पकड़ने छी, अहाँके देखाइ नहि आ? की भेल? हमरा भूख लागि गेल। अरे चलू ने ओते साइड में बैठ के खा लै छी, आउ ने। अरे कहलिए पीपर के छाँव में बैसबै, लेकिन ए रास्ता में तऽ कतौ पकड़ेबे नहि केलै। से तऽ ओते बैठू ने पोखरिये में। बैसू। पोखरिये भीड़ पर बैठू, ओहि लग खा लै छी बैठ कऽ, तब अपन जायब। लाउ। लेकिन एगो लाउ बात की? कहू। की देलक? लाउ। लो। कथी है एमे? खोलियौ ना। अरे यौ। की? लेकिन एकटा बात हमरा बड खराब लागल। कथी खराब लगल अहाँके? यौ अहाँ केहन भऽ गेलियै? अहाँ कते बेर कहली हमरा छोड़ि दू, हम 10 दिन रहब तब आयब, लेकिन नहि, साथे में लऽ कऽ जायब, ई कोनो बात भेलै? आँय? हाँ। 10 दिन हमरा छोड़ि देती ओतऽ तऽ हमरा मन लगतै ने नैहरा में, बहिन सब छै से छलै। आँय? लेकिन गब्बर नहि। छल छल गरही बहिन सब गब्बेजती हमरा एते नहि करे लगलो से हमरा बर्दाश्ते नहि भेल। अब जीजा के साथे मजाक नहि करतै तऽ केकरा साथे करतै? कनि गे, कहियौ। एहन कोन मजाक? आँय, एहन कोन मजाक? आइ गे बाथरूम में बैसबे नहि हमरा झाड़ा फिरै लए आ कहै चलू ने ओने बसबिटी दिस लऽ जाय, उ डोस जकाँ जे होय मच्छर भोंस वाला, उ साला के काटि काटि के चकेता दोनों पोना पर एकदम पोनहाटी के फुला कोई देलक। सुनत सोझे। तऽ हंसबे करती, बात सब बजै छी से जे कोई सुनत तऽ हंसबे करत, बुझलियै? आँय, बहुत बेइज्जती भेल हमरा सासुर में, बहुत बेइज्जती। झूठो के लोक गाना में कहे कन सासुर में हमरा बड़ मानदान होइया। अरे अरे मानदान खा खेतै, अतऽ तऽ बेइज्जती पर बेइज्जती, बेइज्जती पर बेइज्जती कऽ रहल छल हमरा। ओते चिचियाओ नहि, गला सूखि जाता, बेसी भूख लागि जेतै। हलू हलू इएह पर लग देखियौ, खाली। देखियौ कते नीक से देने हम आइ खाना। ये देखियौ धोछिया साउस के। देखी, देखी, देखी। धोछिया साउस के देखियौ की देने है कने में। आँय, यौ। भात दालि आ ऊपर से करैला के भुजिया, आँय, आ यौ। प्याज के कच्चा काटि के देने है। यौ, देखियौ। यौ, कते बार आ एगो केहन भऽ मिरचाई गेलियै? छोटकी। आइयो केहन भऽ गेलियै अहाँ? एक तऽ हमर माय देलक कि लू मेहमान दालि भात रास्ता में खा ले, भूख लागत, आ ऊपर से धोछिया कहै छै। कनिको लाज नहि लगैया अहाँके? हाँ गे, ओहि निमझानी के हम गारि नहि दिए तऽ की करिए? आँय, गारि नहि दिए तऽ की करिए? आरती उतारियो तोरा माय के आरती। कहि गे दै छी। टिरकिया पुरकिया दैते ताकि हम खाइत चलि तू रास्ता पेरा। आँय, आ से टिरकिया पुरकिया छोड़ के आई देखी की देने हो कर। लू हाथ धो। ले इकाल, एहि प्लेट में इकाल। अब हो गया ससुरो जे छल ओहो तेहने, हमरा तऽ शौखे लागल रहि गेल। हमे से 2-4 दिन माछ मुर्गा मीट खैतू, साला के मीट की देत तो भात के बसिया भात के रोज के रोज, कते रोज के अहाँ रोज कहने छी, खस्सी के मांस, हमरा खस्सी के मांस, खस्सी के मांस। यही अपने जायब आ पेठिया पर से लऽ कऽ चलि आयब, हम साँझ ले बना देब। हाँ? गे हम तऽ जेबे करबै, लेबे करबै, लेकिन तोरा बाप का जुड़लौ नहि। देखी। जुड़लौ नहि। यौ सब दिन खाइ छलै, एहि बेर नहि खेल तऽ कते बजै छै। सुनू लाउ, ना, एहि पर सुनू ना। दियौ। कहै छी किया? हाँ। नहि, अपना गाँव दिसन से कोई, हमरा गाँव दिसन से कोई देखने, अहाँके गाँव दिसन से एतऽ तऽ कोई नहि देखतै, अपना दुनू ओहिमे खा लू ना। खा लिअ ना, खा लिअ ना। खा लिअ ना। तऽ की मुँह ताकै छी, खाउ ना जल्दी से। खाउ। कते प्यार से हमर माय देलकै, तकरा अहाँ गारि पड़ै छी। केहन भऽ गेलियै यौ? आँय, शुकुर मना, भूख लागल हो तें खाइ छियौ, नहि तऽ बाटी के लैत जाओ आ नचा के फेक दै छियौ। ताहि घड़ी हम अहाँके नचा नचा के के। फेक देती, अहाँके ए, नचा पोखरे में। अहूँके हम फेक देती पोखरिए में, ओहिना भात छानि के खाइत रहिती, बुझलियै? खाउ। दबाक तऽ। कते नीक लगै है से अहाँके चल से केहन या? आँय, तोरे नीक लगतौ, हमरा नहि नीक लगत। के खाइ छै? के खाइ छै? के खाइ छै? आँय, की कहै छै, भूख लागल है ताहि दुआरे। भूख लागल है कहाँ? आब खा ले, आ खेलाके बाद कनी काल आराम करब, अपे हमहूँ झाड़ा झपटा फिरे के आ तकर बाद चलब घर। यो यो, अहाँ केहन भऽ गेलियै? तऽ खाय लए बैठल छियै, झड़ झपटा के बात करै छी। बा बा, ये मोनो नहि, मतलब घिना दै नहि है। बुझलियै? अरे ऊपर से खेबै आ नीचा से ससरबे नहि करतै। छी। ताहि दुआरे। बक ये। एहि सबके ठर ठेकाना नहि, कखन की ये हेतै। चुप हो ना। एहि सबके ठर ठेकाना नहि। चुप, अहाँ बड बजने या। खा, घोघ हटा के खाउ ना। ओह, एखन अपन गाँवके सीमा नहि एलियै हन। चौक पर जेबै ने, अपना गाँवके चौक पर, तऽ कहि देब अहाँ सट घोघ लम्बा 5 हाथ के तानि लेब। बाप रे, हमरा तऽ भूखे पेट दुखाइ छल, पेट पकड़ के हम चलै छली, लेकिन अहाँके देखाइ नहि छल। की कहै छी? अरे की देखेतै, हम आगे आगे चलै छलियै, अहाँ पाछू पाछू। खेबै? खाउ। सब खा लू। खा जाओ। धोलू अहाँ हाथ। ओनाहितो अहाँके तऽ नीके नहि लगे हमरा घरके खाना, नहि? मन उबिया गेल, बसिया भात खाइत खाइत मन उबिया गेल। अपना से ओहो बनायल होत। सासुर में कुछो दे खाय ला तऽ अमृते के समान है, बुझली कि ने? कथी अमृत के समान? कथी? प्यार से खीबै है, प्यार से। हाँ, प्यार से खीबै है। और नहीं तऽ कथी? बाप के आलुआ। अहाँके ससुराल के गुण गाबै के चाही तऽ बात कहै छी। गुण, ओहने गुण गाबियै। आँय, साइर एको बेर आबै छल पूछै लए? हमरा तऽ शौके लागि गेल, लागल रहि गेल से साइर हाथ के खैतू, लेकिन साइरो ने धोछिया आयल एको बेर पूछै लए। लो, हाथ धो, एहिमे हाथ धो तऽ भए गेल? लू लू। बाप रे बा, ढेकरे जे हा गाय माल जी का देखियौ तऽ। अहाँ बान्हि लू, बान्हि लू ना। बोतल में पानि है? हाँ। नहीं है तऽ पोखरी में से भरू आ कनि जाइ छी मैदान तरफ। अहाँ आह। हे बा, खेले निकल जाइ छी निकाले ला। अरे कहलू न, अलग के एते ने खिया देने है बसिया भात, मार जे पिया देने है कान, ई जे है कन अतरी, उ तऽ एकदम गलि गेल है कान। कहियो अहूँ नहि गलि जाउ। ई बान्हू जल्दी, चलू ना। भऽ गेलै, भऽ गेलै। जल्दी बान्हू, चलू, अब देर भऽ गेल अपने। अल्लाह, बाप रे, उठू ना। यै यै। आब कथी भेल गे my गे? ये हे, कैला छटपटाइ छटपटाइ छी आब? ये ठेलने है ये। गे माय गे। आहे। चलू ना। ठेलू घरे से घरे। अखन चलू ना घरे, कहलहुँ घरे चलू। अब घर नहीं जब, घर नहीं जब। पकड़ू ना। ब ब ब ब ब बड़ जोर लग गया, बड़ जोर लग गया। गे अते my अते गे अते my. आबै छी। चलू ना घरे ये। नहीं ये बाप रे। बजर खसा जा। अरे अहाँ के तो पता है ना, हमर किडनी कमजोर है, कहाँ खाइ छी आ तखन। हे हे हे, घुरक नहीं जायब, घुरक नहीं जायब। नहीं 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 नहीं, ओरिया। देखी देखी, बाप रे, ई मर्दवा के चक्कर में तो हम परेशान भऽ हमार छी। मुंह घुमे नहीं रहब। हाँ, हमरा अहाँ के देखो के शौक नहीं आ। ये भेल? रुकू ना। ए भेल? रुकू ना। ये ईटा फेंका हम एले सँ। रुकू ना यार। ये भेल ये? बाबा हो बाबा के घसला कपार में, कतेक सहब दुख हम संसार। ये भेल नहीं? भऽ गेल, भऽ मोगी गेल। बैसल है आ पर्स देखै छै पछोइत में रखने। देखी न, कते काल लगबै से। लंबा हाथ एते मारल जाओ। भऽ गेल, एते भऽ लंबा गेल। हाथ मारल जाओ। आब भऽ गेल। जल्दी करू ना। हाँ हाँ। हम तऽ अहाँसँ परेशान भऽ गेल छी, परेशान भऽ गेल छी अहाँसँ हम। ये ये देख लो के भागल ये। हे, भागू ना, भागू ना, भागू ना जल्दी। ये देखियो कौन ये बाप रे, माय, ये माय, चलू ना। ये मौगिया के बैसल जे छलही गाय, गाय दौड़ ना, दौड़ ना गाय, दौड़ ना। हमरे पकड़ो सबटा, हमरे पकड़ो। दौड़ ना गाय। रुक ना। गाय हल गंदे गाड़ी छी, जल्दी आ ना गाय। पैंट से मर गए। बाप रे बाप। वाह। गे दौड़ ना गाय। ये पकड़ू ना ये, ये पकड़ू ना ये। हम लोग तबाह। हम देख लो भाई साहब, हम पकड़ा हो, हम पकड़ा, पकड़ा। ये हम लोग तबाह, हम पकड़ा हो। दौड़ो ना, दौड़ो ना, दौड़ो ना। बाबा, ये, ए, ए, हम चोर बात। चलो ना, ये मौगी। ये हमर पेट पकड़ा हो, हम पकड़ा हो। पानि गिर गेल हौ, हौ पानि गिर गेल, पानि ई कहाँ जाओ? जा, फिरे छै। पंछुआ। ओकरा देखैत रहिहे। हम अखन जे आबै छी। बाप रे बाप, अखन कतऽ पानि मिलत नहि मिलत से नहि जाय। आय बाप रे, अब कतऽ से हम पानि आनू अखन? एहिसँ बढ़िआँ इएह गाछ मे छेछारी काटि लै छी। एम्हर लागले है कन कहलो एम्हर छेछारी काटि लै छी। हाँ। देखै लए थोड़बे जेतै से ई पंछुआ केलकै कि छेछारी कटलकै। घर पर जेबै तऽ पूरा तरह से शुद्ध भऽ जेबै। हाँ, मार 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 मार। दीदी, दीदी। कर लेलियै ना? देखै नहि छी गै मौगी, मार गै। मारू ना, मारू ना, मारू ना, ये मारू ना। मार मार मार। जोर से मारू। मार मार। मार दू एकरा। कथी भेलै? ए, एकरा छोड़े के नहीं है। नहीं नहीं, देखियो टाई बाइक ई सब किताब उताब रखने लोग है, कोई स्टूडेंट है, पढ़े लिखे वाला है। हमर बैग छोड़ा के किया भगलै? उठो। स्टूडेंट है किया? चोर है, चोर। चोरी वाला काम करता साला, कहाँ के नहीं देख। चोरी के धंधा करेगा रे तू? शांत चोरी रहो। के धंधा करेगा? भैया शांत रह, शांत रह। ओए, ई बता ई की हमर बैग ई छोड़ा के किया कथी भगलै? देखने रहा छी हमरा मार मार के जे अथी चुमर निकाल देलक चुमर। अभी मारलक हन अहाँके कहाँ कोई? हाँ, अभी कहाँ कोई मारलक हन? मारले ना। साला सुकुर मना कि मुंह कान तोहरा अखन बचल हो, नहीं तो भसका देती अखन ते। ई बताओ ई की, ई कथी? हमर बैग चोरा के किया भगली? बाजना बाजना। बाजना। एकर फोटो खींच के अखन मार नहीं लगलो तब ये तो फाइट तोड़ देलक। ना फोटो खींच के वायरल करियौ। वायरल कर। बाजू। वायरल। कहै छी। कहू, जल्दी कहू। हमरा यहाँ सवारी गोरी नहीं बुझू। अरे कथी छै? हम तऽ बी ए पास कऽ के चोरी कऽ रहल छी। ओ बीए पास चोर। देखियो बीए पास चोर के, देखियो। देखियो कनी। रे छिछना रहा रे, पढ़ लिख के यह चोरी वाला धंधा करे छै? हाय। तऽ हमरा की कहै छी अहाँ? आइ ओ तऽ सरकार ने हमरा सन सन लोक के बौआ बैठौअबै है जे पढ़ि लिख के कोनो रोजगार नहि खोलकै ना कोनो उद्योग लगेलकै, आ ताहि दुआरे हमसब बौआ ढौआ रहल छी आ चोरी के धंधा जे अपना लेलियै हँ। कोई जरूरी नहीं छै कि सरकारिये नौकरी करी। आय, कहै नहीं है कहावत में, मिले तो करी नौकरी सरकारी आ नहीं तो बेची तरकारी। तरकारी। आय, से वाला बंद करू अहाँ। अहाँके की कहै के मतलब? हम जाकर ठेला चलाओ, आय तरकारी बेचू, रिक्शा चलाओ, आय कथी ला हम पढ़लो लिखलो? नहीं पढ़ते लिखलो हम बकरी भैंसी चलैती घर पर। पढ़ लिख लेलहुँ हन, आब कहै छी तरकारी बेचू आ चाहे ठेला चलाओ आ रिक्शा चलाओ, ई हमरा सबके शोभा देतै? ओ तऽ सरकार के सोचबाक चाही कि पढ़ल लिखल व्यक्ति आखिर किया बौआ ढौआ ये, किया चोरी कऽ रहल हन। सरकार के नजर में फेरे के चाही हमरा सब पर। यौ बौआ, अहाँके बात तऽ ठीक यऽ, लेकिन ई चोरी चकारी के नाइ ई गलत बात है, नहीं करू चोरी चकारी। की कहै छी भौजी? रे पेट में जब आफत पड़तै तऽ लोग इएह काज करतै ना। है, ई जरूरी छै कि पेट जरतै तऽ लोग चोरिये करतै? है, और दोसर काम काज रहे की? हाँ, और दूसरा भी काज छै। अरे एगो काज नहीं मिला दूसरा काज करू, दूसरा काज नहीं मिला तीसरा काज करू, मगर काज करू, चोरी नहीं करू। रे हमरा सब तऽ यहाँ सब हाथ चमका चमका के कहि रहली हन। रे कहे के है तऽ सरकार के कहियौ जे रोजगार लगेतै अपना राज्य में, अपना बिहार में, ताकि पढ़ल लिखल लोग के रोजगार भेटतै। बात ठीक तऽ अहाँ यऽ, ठीक बात कहै ठीक छी। यऽ। हँ। अरे हम सब सब भाई मिल के अपील करबै सरकार लग। अरे सरकार की सरकार करत? की फायदा सरकार भेलै? तऽ दुनू कान में रुइया ठुस के बैसल है अपना कुर्सी पर। सरकार की जाने गेलै कि पढ़ल लिखल कतऽ की बौआ कन आ की करे कन। हाँ? एकजुट मिल सरकार के अगर जे समझ में रहते से पढ़ल लिखल चोरी चपारी करे, गुंडागर्दी करे कन, ई करे ऊ करे कन, तो रोजगार देते सरकार, पढ़ल लिखल के नौकरी देते, लेकिन नहीं दे वाला है कन सरकार नौकरी। रे सरकार सरकार की जाने सोच की रहल छी? इंटरनेट के जमाना है, मुंह से बजियो तुरंत वायरल भ जेतै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो कमेंट में जरूर बतायब। हम सब एहि वीडियो में यह देखाबऽ के कोशिश केलहुँ हन कि आइ अपन बिहार में कतेक उद्योग के कमी है, जे पढ़ल लिखल व्यक्ति बौआ रहल यऽ, भटकि रहल यऽ और गीत गाबि रहल यऽ, हौ देखऽ बी ए कऽ कऽ बकरी चराबता। ई गाना कोनो गलत नहि छै। आ बकरी नहि चरेतै बी ए कऽ कऽ तऽ की करतै यौ सरकार? की करतै? अपना राज्य में रोजगार के बहुत जरूरत यऽ। सरकार के एहि मुद्दा पर में हमेशा सोचबाक चाही कि आइ नौजवान जे छथिन ओ पढ़ि लिख कऽ भटकि रहल छथिन, एते पढ़ाइ पूरा केलाके बावजूदो हुनका कोनो नीक स्थान नहि मिलै छै। तंग आबि कऽ मजबूरनमे ओ एहन कदम उठाबै छथिन आओर बादमे जाकऽ जेलके आटा चक्की भरि जिंदगी पीसैत रहै छथिन। ताहि दुआरे हमहूँ हमसब पूरा टीम मिलकऽ अपने लोकके कहब कि वीडियोके शेयर करू और आगे सरकार तक पहुँचाओ कि एहि मुद्दा पर में, एहि विषय पर में ध्यान देता सरकार। ई बहुत बड़ा मुद्दा है बेरोजगारी। बेरोजगारी जब खत्म हेतै अपने आप अपन बिहार हमर तरक्की करतै, अपने आप हमर सबके मिथिला मैथिली आगा जेतै। व्यवसाय के बहुत जरूरत है, रोजगार के बहुत जरूरत है। तो दर्शक बंधु, एहना नया नया वीडियो लऽ कऽ अहाँ सबके बीच पेश होइत रहब। तब तक जायके आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली।